रे छड़ा, की कान में फुसुर फुसुर कए रहल छी? सबटा बुझाइ छियौ। बुझि गेलियै तऽ की भए गेलै? रे छड़ा, नाश्ता लए कऽ तू आ तऽ एहि बेर एकरा हम देखै छियै। ई घर में सबके हमरे समस्या छै। अरे, अपना सब कतऽ जाइ छियै? तब सार बहिरा, कानक झिल्ली फाड़ि दम। की? जोर से बाज ने, सुनाई दै छै। रबै, भैया के बियाह ठीक भऽ रहल छै। की? तोहर बाप बीमार भए गेलौ? धोबै। देसी दारू कम कही पीबै ल, नहि तऽ किडनी लीवर सब सड़ि जतौ। रबै बहिरा, किया हमर दिमाग खिचड़ी करै छ? चुपचाप चल। ए बा, हमरा की यऽ? जो न भने तोहर बाप मरतो। हाँ। रबै बहिरा, एम्हर आ न। तब हम कहलियै नहि पीबै ले बाप के दारू, जे गेलै फेल हेतै अपने किडनी, हमरा की अब? आँय? रबै, एम्हर चल न। एम्हर जेबै? हम एखन बियाह नहि करब। किया नहि करबीही? हम पहिले लाइफ सेटल करब तहन। पहिले वाइफ सेटल कर, तहन लाइफ सेटल करियहन। हमरा नहि केनाइ ये। एहि बेर नहि करबीही, हमर मरल मुंह देखियहन। रौ बौआ। की भेलो? फूफा कहै छलै लड़की बड़ सुंदर छै, कऽ ले ना बियाह। एहि बेर फूफा के आबऽ दही, इलाज कए देबै बढ़िया से। फूफा के अगर तू किछु कहली तऽ तोहर इलाज हम कए देबो। तोरा कहला से तो एहि बेर आबऽ दही ने फूफा के, से इलाज करबै ने जे रिश्ता लए के नहीं बिसरि जेबै।